हां यौ। अहाँके माँ सब केना छै यौ? बढ़िए छै यौ। ए ओ छै, बढ़िए छै। हमर मारे माँ ठेक देलकै यौ। यौ, हमरो ठेक देलकै यौ। कहीं ना कहीं भए जाइ यौ। हां यौ, एना होइ छै यौ। तऽ साला अहाँके माँ ठेक देलकै, हमर माँ तऽ ठेक देलकै यौ, अहाँके माँ नहि ठेकलक, ठीक ए छै? हमरो ठेक देलकै यौ। बहन तू तऽ चिट्ठी देले गेलै, बहन 15 दिन खाली चलि गेलै, बहन अपन गाँवमे चलि गेलै यौ। हां यौ। हाँ? कहीं हमहूँ साला रहियै ने तऽ एना भेलै यौ। कहीं सोहन के तऽ नहि पड़ि गेलै यौ? लगै छै ओहिना लागि रहल छै यौ। नहीं यौ, मरी फुर्सुदी सबक सिखबे पड़तै। छोरा की फ्री में आबै छै? हां, ओहिना लगै हमहूँ छै। छियै यौ अब्दुल रशीद साहब, छोड़बै ने हमहूँ ओकरा। हां यौ, ओहिना करऽ पड़तै यौ। अच्छा, तोहर सब बतबू, केना छियै? बढ़िए छै यौ। चलू फेर एकर बाद हम सोहेल लग बात उत मारल जाय, मुँह से बोलवाइए केना निकलै छै। हां, चलू। चलू तऽ। चलू तऽ। हट से रे, हमरा निकला देता। और सोहेल दोस्त, केना छियै यौ अहाँ यौ? के छै यौ? अयो, आइ काल्हि अहाँ तऽ बड़ी स्टाइलिश में रहै छियै यौ। पता पता पता। नहि यौ, अहाँ बड़ी स्टाइलिश में रहै छियै। आबू तऽ बैठू, आबू बैठू तऽ। सोहेल लग से आबू, बैठे छी सोहेल लग। अरे, एतऽ बैठल छी हमरा। और सोहेल दोस्त, केना छियै? ठीके छै। आइ काल्हि अहाँ बड़ खुश रहै छियै यौ। अहाँ देखै छियै, बड़ी खुश रहै छियै यौ। साला कहाँ यौ, बंगला तंगला कपड़ा पहिनने छियै? अहाँ देखै छियै, हम अपन भंगला तंगला के बारे मे। अच्छा, ई समझबू, अहाँके मदद केना यौ? ठीके छै। तऽ चललै कि नहि कोटा चुम्मा चुच्ची? ए, चललै, दू बार तीन बार चललै, और इतना बात नहि छै। चललै? हाँ, चललै। चलू, ठीक छै। ई हमर वाली मिलल अहाँके? हाँ, मिलल रहै। कतऽ रहै यौ? वएह ऑफिस मे तऽ मिलल रहै यार। ऑफिस में साला हम कहि दिन ऑफिसो नहि गेलियै यौ। लागै छै आइ ऑफिस जाय पड़तै हमरा। चलू ने, तऽ अखन जाइ छी। यौ, ठंडियो बहुत छै यौ। चलो, बताउ। अब जाए के बाद गरमेबे ने चलते कनि मनि। अपना आदमी। अहाँके माल बतबू यार। बतबू। गलिए ने यौ, ओ पटिया ने गई। के फटियाल कहियो? ओ पटिया यौ, के यौ? दिलखुश के नाम छै। उ साग हम छोड़बे ना, मां पक्का मैं तो साग का है। बोलू तो और से गप करै छै यौ। हां। गप फोन से गप करै छै। कौन सा गप करै छै? हां यौ। तो दिलखुश के फोन करके बोलाबू ने। दिलखुश फोन बोला है। रुको, हम बोलबै दिलखुश को फोन कर। रुको, फोन कर दियो हमरा। साग नंबर बोल दियो। 97। 97। 0। 0 7 अभी रुको, फोन लगबै छी हम। फोन लगाइए देबै आज साग के। नहीं सुनबै। हेलो, दिलखुश यौ। हां। कतऽ छियै यौ? आबू ने यौ, हमरा लाबू, आबू, एक काम छै। दिलखुश यौ। हां, किया समाचार छै? यौ, बहुत बढ़िया आज मिलल, बहुत खुशी भेल हमरा। कतऽ रहियै यौ आइ काल्हि? अरे, पढ़िए। आइ काल्हि आधा गरमाले गरमाल छियै यौ। गरमाले रहै छियै काल्हि। अरे साला, एते गरमाल अच्छा वाली बात नहि छै, ठीक छै? केना हाल छै? माल ताल भेटैए कि नहि? ए यौ, हमरा लग कहाँ भेटै छै यौ? अहाँ लग नहि भेटै, हमरा लग नहि भेटै छै काल्हि? नहि भेटै छै। फोन तो नहि करै। मसूरे के रहल छै हमरा। बहुत जानै छै यौ, ठंडा तऽ पूरा छै। लगै छै जाड़ तऽ कते लगै छै, हरी घोड़े सब जाड़ छै। ठंडा तऽ पूरा छै। ठंडा पूरा छै। और केना छै हाल समाचार? हाँ, सब बस बढ़िया है। की कहब अहाँके, बस अहाँ बुझू। ठीके छै। हमर वाली मिलै यौ? अखनी तऽ नहि मिलैए। अहाँ वाली केना मिलै? ठीके छै अखनी। अरे सर, चललै कि नहि चूस चूस? अखनी नहि चललै। नहि चललै। चलू, कोनो बात नहि, मगर चलायब चलायब ने तऽ हमरा बना लेब बीचमे कनि हमहूँ। ठीके छै। नया साल में की सोचलियै? अच्छा, नया सालमे अहाँ की सोचलियै यऽ? परसू नया साल छै तऽ। मालिक के आ बारे तऽ अथी गिफ्टे ने देबै। कते तऽ हमरो के वएह देबै अपन गर्लफ्रेंड के। बता दियौ। गिफ्टे ने देबै। हाँ। कोन गिफ्ट देबै? आ मंगे ऑनलाइन मंगा लेबै। कथी? कथी? हाँ, ऑनलाइन मंगा लेबै ने। कथी बतबू ने यौ, शर्माबै छी अहाँ तऽ यार। बतबू। ऑनलाइन मंगा लेबै ने। अरे, गिफ्ट मंगा लेबै बढ़िआँ वाला। बुझलियै, मंगा लेबै। ई कथी मंगेबै? बढ़िआँ वाला मंगा लेबै एकटा। अरे, बता दो। अरे यार। अच्छा, अभिये मंगा लेबै। हाँ? अभिये मंगा लेबै। लाबू, हम चेक करै छी। आबू मोबाइल लाबू, ऑर्डर मारि दै छी हम। की मारि? अहाँ ऑर्डर मारि दियौ, ऑर्डर मारि दियौ। हम मारि देबै। जल्दी मारू यौ। यौ, हमर जानली अहाँ तऽ अहाँ अपन माल के लिए ऑर्डर मारि देलियै। आब बता दियौ हमरो के, कथी मारबै की बढ़िआँ छै? हमरा मारि की करब दोस्त? अरे, ऑनलाइन पर देखियौ ने, बढ़िआँ वाला आयल छै। हमरा के मार बहुत चोदी दोसरे से बात करै छै यौ। अहाँ की कहब हम भाग बोल। की देबै ओकरा। हम नहि देबै, हम बहिन एगो बिस्कुट के पैकेट लए जेबै हम ओकरा लग। छोड़ि दियौ, ओहो नहि दियौ। नहि नहि, हम बिस्कुट पैकेट दए देबै, 10 चॉकलेट या छनिया चॉकलेट दए देबै। छोड़ि दियौ, ओहो नहि और देबै। अहाँ अपन बतबू यौ। हमर तऽ ठीके छै। नहि यौ, अहाँ ठीके छै। अहाँ की देबै गिफ्ट माँ? एप्पल के सेट दियौ, अहाँ एप्पल के सेट दियौ यौ। एप्पल के सेट उमर चलि केकरो से बात करै छै, हम एप्पल के सेट केना दऽ देबै ओकरा यौ? अरे बताउ अहाँ। अरे ई की दतै? ई गड़बड़ यऽ। ककरो से गप करै गप करै छी। गप करै छै तऽ अहाँ नहि सोचबै ओकरा। गप करै यौ। हँ यौ। केना यौ, केना से यौ? ए, नीतीशे से गप करै छै, ककरो से गप करै छै। अरे ओकरा हम ओकरा छोड़बै नहि यौ। हम तऽ कहै छियै ओकरा कुछ नहि देबै यौ। नहि तो हे माल पाटे में कुमार छी अहाँ यौ। केकरो लग एक दूटा गिफ्ट लए ले जानलियै। मैंने भले एगो आँखी दए देबै, एगो सूट दए देबै, सूट दए देबै, सूट दए देबै, अहाँ सूट दए देबै, गिफ्ट लहंगा वाला दए देब, कनि ओ आबैए बाहर से बढ़िया वाला। कोई बात नहीं, दिल्ली से आन के लिए चले चौक पर चली घूमे, चलो चलू घुमे जाउ। कट्टीस करी जो। केना बात छै यौ, अहाँ सब यहाँ बुखार की बता भाँज नहि छै? की बता नहीं, उ सब आए नहीं, खड़ा छिए, देखै छियै नहीं, एक घंटी छै। माल ताल के भाँज हमरो बताबू ने, हमरो पटबै छियै। ए बेचारी न माल माल अरे खड़ा छिए। बतू ने, बतू ने हमरो, बतू ने। कथी ने यार? माल होइ छै नया साल आबै। दोस्त यौ, ए बाबू दा, हम ये बैठल छिए यानी खड़ा छिए। अरे अरे एकरा माल धोखा दऽ देलकै। टेंशन छै। अहाँ कहै छियै ओकरा माल। प्यार एक धोखा है, प्यार मत करना किसी से, ये दुनिया नहीं है। हम कहते हैं धोखा मिला है हमको, क्या मत करो। बतू ने, एगो माल हमरो पटबै छै। माल आबै तऽ बैठे छियै, अहाँके माँ के बतबै ठीक माल देबै। हँ, एगो माल होइ छै ने। पहला बात देखू, पहला आके ठंडियोमे नहाय पड़त भोरे भोर। ओ तऽ हम सब ओ पहला सब बात सुनू बहुत ने, करै छी। सब अहाँ कुत्ता जकाँ बनल छियै। पहला बात सुनू, अहाँ ई साहेब के साथ देबो। पहला बात सुनू, अहाँके सकल चलाए बेवकूफ जकाँ नहेबै अहाँ फटाफट, घरमे धान हुए चोर हुए सब बेच दियौ, सारे एगो स्टैंडिंग कपड़ा किनू। यौ, एहन स्टैंडिश केहन कपड़ा होइ छै यौ? ई कथी छै यौ? ओ, चलू कोई बात नहीं, स्टैंडिंग में कपड़ा किनू, जानलियै? कोई बात अहाँ केस का रंग करनी बढ़िया, केस में जेल लगू बढ़िया से, धाबू सुनाबू बढ़िया से, स्टैंडिंग माबू। अहाँके जे छोरी पसंद होइए ओ छोरी के अहाँ नजर में नजर मिलाबू। तेरी निगाहों से ना देखो, हम तेरा अदाओं पे नहीं मरते, हम तेरे जिस्म पे नहीं मरते हैं, हम तेरे अदाओं पे मरते हैं। वो अदा हमें मार देती है मेरी जान। जाइ छी हमहूँ गाछ। नहीं, पहले हम बात सुनो, अहाँ नजर में नजर मिले, छोरी मुश्किल रे तो समझ ले हाँ कि बात अखन लाइन पर चलि रहल छै। हँ, लाइन बनाए तऽ तो समझ से आब बेफायदा देखै छै ठंडी में तो यो कनि घूमि फिर आबै छी सब। तऽ हम तऽ जा रहल छियै, आइ ट्राई करबै, देखै छियै माल पटै छै कि नहि हमरा। ट्राई करब तऽ हमरा नहि कहब ओहिमे कुछो भेल छै दोस्त। हाँ, कुछो नहि, जी झाड़ वाला पिन्हबै एतऽ से एतऽ फटल फुटल आ नानी चश्मा टोपी बढ़िया से सोहेल फाइनल। बता ना, सोहेल बता। ए, एकरा हम लए के जेबै। चलल जाय तब। चलल। जाओ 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 माल भैया, मैं की कहब अहाँके, ओहिसँ जे हमर माले धोखा देलकै, हमर।